परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ। कृपया क क देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के नीक आ मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। तहन हमर श्रोता भाई बहिन अपन भाई के अभिनंदन का स्वीकार करू। हमर आशा आ विश्वास अछि कि अहाँ सब अपन जिंदगी सँ खूब आनंदित होयब, किएक तऽ अखन अहाँक जिंदगी के कर्णधार प्रभु यीशु मसीह बनि गेल छथि। आजुक दिन हमरा सब यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 20 अध्याय के 16 पद सँ लऽ कऽ आगूक पद धरि अध्ययन आरम्भ करनाइ शुरू कऽ रहल छी। एहिमे जतेक महान आ नीक आ महत्वपूर्ण कथा थिक ओहि सबटाक हमरा लोकनि सीखब। मरियम मागदलनीके एहि बातक ऊपर विश्वास नहि रहनि जो यीशु जीव उठल छथि। अर्थात अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ कि मरियम मागदलनीके एहि बातक ऊपर विश्वास नहि भेलनि जे प्रभु यीशु मसीह मृतक मे सँ जी उठल छथि। ओ प्रभु यीशु मसीह के जीवित अवस्था मे देखबाक आशा नहि राखैत छली। हुनक विश्वास रहनि कि जे केओ प्रभु यीशु मसीह के जीवित देही के उठा कऽ लऽ गेल छथि, अर्थात चोरा कऽ लऽ गेल छथि, तैं ओ मसीह के नहि चिन्हलखिन। एहि तरहक मानसिकता हुनका मन मे पहिनहिए सँ बसि गेल रहनि, तैं ओ प्रभु यीशु मसीह के नहि चिन्हली। प्रभु यीशु हुनका सँ कहलनि, मरियम। मरियम पाछाँ घुरि कऽ इब्रानी भाषा मे बाजली, रब्बुनी, जकर अर्थ होइत अछि हे हमर गुरु। एहि बातक अहाँ 16 पद मे देख सकैत छी। मुदा जहन हुनका नाम लऽ कऽ शोर पाड़लनि तहन हुनक बोली के बुझि गेली जे हुनका छोड़ि कऽ आर केओ एहि तरहक भाषा मे नहि बाजि सकैत छथि। मुदा प्रभु मे अपन बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँ प्रभुक भाषाके हुनक बातक बुझि रहल छी। एकटा टीकाकार एहिठाम कहैत छथि कि जँ अहाँ परमेश्वरक भाषाके बुझैत छी तहने अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। तकर अर्थ यह भेल कि महिमाक कारणे जहन एहि महिमाक भेला बहुत दिन भऽ गेलैक, आजुओक संदर्भमे एहि विषयमे बतायल गेल छै कि हुनक महिमा जेना ओहि कालमे रहै तेना आजुओक दिनमे अछि। किएक तऽ पिता परमेश्वर एहिठाम पवित्र पोथीक माध्यमसँ हमरा सब गोटेके ज्ञान दऽ रहल छथि कि परमेश्वर सदा कालक लेल एक समान छथि, ओ बदलेवला प्रभु नहि थिकाह। मलाकीक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 6 पदमे लिखल गेल छैक, हम तऽ यहोवा थिकहुँ हँ, हम नहि बदलब। अर्थात परमेश्वर बदलेवला नहि छथि। हुनक अवस्था सर्वदा कालक लेल सामान्य वा एक समान रहैत छनि। यीशु हुनकासँ कहलनि, हमरा नहि स्पर्श करब, किएक तऽ हम अखन धरि अपन पिताक लग नहि गेलहुँ हँ। हमर भाय लोकक जा कऽ कहियौक जे हम अपन पिताक आ अहाँक पिताक अपन परमेश्वरक लग जा रहल छी। एहि बातक समाधान हुनका सभक दऽ दियौन। अर्थात हम ऊपर जा रहलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 17 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ ओहिठाम परमेश्वरक वाणीसँ अर्थात प्रभु यीशु मसीहक वाणीसँ अहूँ परिपूरित भऽ सकलहुँ हेँ। ओहिठाम एहि बातक बड स्पष्ट जकाँ कथा बतायल गेल छै। प्रभु मरियमसँ कहैत छथि जे हमरा स्पर्श नहि करब। ई शब्दक जँ अहाँ मूल्यांकन करब, जँ अहाँ विश्लेषण करब तऽ पायब जे एहि शब्दमे प्रभु एहिठाम बता रहल छथि कि अहाँ हमरा स्पर्श नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके विश्वास कमजोर भऽ गेल अछि। हम ई बात एहि द्वारा बाजि रहल छी, जहन आगाँ हमरा लोकनि जाइ छी तऽ देखैत छी कि प्रभु यीशु मसीह अपन देहीके स्पर्श करबाक आज्ञा अपन एकटा शिष्यके दैत छथि। ओहिठाम अवस्थामे जे केओ ठहरल छथि, अर्थात विश्वासक कमजोरीके अवस्थामे, ओ मनुख कहियो परमेश्वरके स्पर्श नहि कऽ सकैत छथि। सेहो एहिठाम स्पर्श करबाक सन्दर्भमे एहि बातक हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ। तहन एहिठाम जे कथा सन्दर्भित होइत अछि ओहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि बदला लेबाक काज परमेश्वरक छनि, मनुख जातिके नहि। मुदा हमरा सभक काज अछि कि परमेश्वरक महिमाके बुझि कऽ आ तकरे अनुसार अपन जिंदगीके अनुसरण करी आ परमेश्वरके देखैत रही। जँ अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि रहल छी तहने अहाँ एहिठाम ओहि सन्दर्भके बुझि कऽ अपना जिंदगीमे लागू कऽ सकैत छी, अर्थात प्रभुक महिमाके अपना जिंदगीके लेल प्रस्तुत कऽ सकैत छी। हमर भाई बहिन, परमेश्वर अपन बातक संदर्भित करैत एहिठाम बता रहल छथि कि जँ अहाँके विश्वास अछि तहने हमरा स्पर्श कऽ सकलहुँ हेँ, आ जँ अहाँके विश्वास नहि अछि तऽ हमरा स्पर्श नहि कऽ सकलहुँ हेँ। वएह त्रिएक परमेश्वरक धियापुता थिकहुँ। मरियम मागदलनी चलि गेलीह और ओ शिष्य ई बुझैत गेलाह जे हम प्रभुके देखलहुँ हेँ और ई सब बातो हमरासँ बाजने छथि। ओहि दिन अर्थात सप्ताहके पहिल दिन संध्याके कालमे यीशु अयलाह। ओहि कालमे जतऽ ओ पहुँचल छलाह, यहूदी लोकक डरसँ ओ बन्द पड़ल छलीह। यीशु अयलाह आ हुनका मध्यमे आबि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। यीशु एहिठाम ओहि सब गोटेके कहलनि, अहाँके शान्ति भेटैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक मध्यमे उपस्थित भऽ कऽ हुनका शान्तिक वाचा दऽ रहल छथि। कहैत छथिन कि अहाँ सबके शान्ति भेटैक। एहि बातक अहाँ 18 आ 19 पदमे देख सकैत छी। एहिठाम जे लोकक समूह छल ओ बड्ड डेराबैवला लोक छलाह। तहन ई सुनि कऽ अहाँके आर आश्चर्य होइत कि एहि लोकक समूह हुनक शिष्यक लोक छलाह। तऽ प्रभु यीशुके ओ सब की बिसरा देने छलखिन? की प्रभु यीशु मसीहके ऊपर हुनका सभक विश्वास कम भऽ गेल रहनि? तरह तरहक प्रश्न उठि सकैत अछि। एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन कि एहि तरहक प्रश्न उठनाइ कोनो अनर्गल कथा सेहो नहि थिक, किएक तऽ ओ सब प्रभु यीशु मसीहक सबटा बातक अपना आँखिसँ देखने रहथि। मुदा एहिके बादो ओ सब यहूदी सभक डरसँ डेरा कऽ कतौ लुका कऽ बैसल छलाह, जतऽ प्रभु यीशु मसीह हुनका सभक मध्यमे उपस्थित होइत छथि। समस्त दरवाजा बन्द छलैक, एहिके बादो प्रभु हुनका सभक मध्य प्रकट भऽ गेलाह। अपन बातक बाजि देलखिन जे अहाँ सभक शान्ति भेटिक। अर्थात अहाँ जेना यशायाह अपन पोथीमे कहैत छथि कि हम शान्तिक राज कुमार थिकहुँ हेँ। अर्थात ओहिठाम यशायाह कहैत छथि कि हुनक नाम अहाँ शान्तिक राजकुमार राखब। ओहि बातक एहिठाम हमरा लोकनि पूर्ति होइत पूर्ण होइत देखैत छी जे ओ शान्तिक राजकुमार छथि। एहिठाम ओ दर्शन पाबि कऽ अर्थात प्रभु यीशु मसीहके शान्तिके मनुख हुनका दर्शन भेटलनि आ ओ सब बुझि गेलाह कि प्रभु यीशु मसीह शान्तिक राजकुमार छथि। एहि तरहक ज्ञान ओहिमे सँ बहुत गोटेके भऽ गेलनि। मुदा हुनका सभक डर एहि बातक संज्ञा अछि वा एना कहियो कि एहि बातक प्रतीक अछि जे ओ सब परमेश्वरके ओतेक दृष्टिकोणसँ जे देखने रहथि, हुनक दृष्टिकोण एहिठाम कमजोर होइत हमरा लोकनि देखैत छी। ई बात नीक नहि अछि। हमरो सब कहियो कहियो अपन दृष्टिकोणमे बड कमजोर भऽ जाइत छी आ जाहि दृष्टिकोणसँ परमेश्वरक दिस हमरा सभक देखबाक चाही ओहि दृष्टिकोणसँ हमरा लोकनि परमेश्वरके नहि देखैत छियनि। ई बाजि कऽ प्रभु यीशु अपन हाथक अपन पंजराके देखौलथि। तहन शिष्य सब प्रभुके देख कऽ बड हर्षित भेलाह। एहि बातक अहाँ विषम पदमे देख सकैत छी। ई बाजि कऽ प्रभु यीशु अपन हाथक अपन पंजराके देखौलथि। तहन शिष्य सब प्रभुके देख कऽ बड हर्षित भेलाह। एहि बातक अहाँ 20 पदमे देख सकैत छी। मुदा आब तऽ हुनक देही अनंत जिंदगीक स्पर्शमे आबि गेल छलनि। एहिके बादो ओ देखौलथि जे हुनक मनक जे अंदर शंका छनि तकर समाधान भऽ जाइक। किएक तऽ पिता परमेश्वर चाहैत रहथिन कि हुनक पुतक प्रति कोनो तरहक शंका हुनक शिष्य सभक मनमे नहि रहनि, जाहिसँ जे द्वार हम अपन पुतक माध्यमसँ मनुख जातिक लेल खोलि देने छियै, तकरा ऊपर हुनका पर जे विश्वास राखैत छथि हुनका मोनमे कोनो तरहक संदेह व्याप्त रहनि। हमर भाई बहिन, सम्मान के पराकाष्ठा पर प्रभु यीशु मसीह एहिठाम छथि, अर्थात पिता परमेश्वर हुनका सम्मान के पराकाष्ठा पर बैसा देने छथिन। ओहि देहिक जे अपना लेल नहि मुदा हमरा सभक लेल ओ क्रूसक ऊपर बलिदान कऽ देने छथि, ओ हमर पापक जानैत रहथि। हमर भाई बहिन, एहिठाम संसार में एहन केओ मनुख नहि छथि जे पाप करैत छथि आ हुनक पापक परमेश्वर नहि जानैत छथिन। पवित्र पोथी बता रहल अछि कि अहाँ केतबो लुका कऽ छुपा कऽ पाप करब, परमेश्वरक दृष्टिसँ अहाँ नहि बचि सकलहुँ हेँ। कारणे ओ एहि सबटा बातक ऊपर बढ़ि कऽ छथि। बा एना कहियो, मनुख जातिके ज्ञानसँ हुनक ज्ञान बड बेसी छनि, तहन केओ अपन ज्ञानसँ, अपन ज्ञानक पराकाष्ठासँ परमेश्वरके पराजित नहि कऽ सकैत छथि। एहि तरहक मनसा राखयवला मनुख कहियो परमेश्वरके नहि देख सकैत छथिन। प्रभु यीशु हुनकासँ फेर कहलनि, अहाँके शान्ति मिलेक, जेना पिता हमरा पठौने छथि ओहि तरह हमहूँ अहाँके पठा रहलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 20 अध्याय के 21 पद में देख सकैत छी। हमर भाई बहिन, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ आ तकर सत्यापन सेहो कऽ सकलहुँ हेँ। हमर वैचारिक बिन्दु इएह थिक जे हमरा सब परमेश्वरक महिमा के बुझि कऽ आगाँ बढ़ि सकैत छी आ हुनका में विराजमान भऽ कऽ परमेश्वरक प्रेम के प्राप्त कऽ सकैत छी। मत्ती के 11 अध्याय आ तकर 29 पद में एहि तरहक बातक बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अखने हमरा संगे खोलि कऽ अहाँ तकर सत्यापन कऽ सकैत छी, आ नहि तऽ कागज पर लिख कऽ राखि लिअ, बादमे देखब। हम बड नीक थिकहुँ हेँ, मुदा मात्र एतबे बाजलासँ नहि भऽ जायत। मुदा जँ अहाँ नीक थी बा जँ अहाँके अन्दरमे नीक आत्मा थिक, अर्थात जँ परमेश्वर अहाँके जिंदगीमे छथि, तऽ एहि बातक बिननाइ बा एहि बातक भेनाइ बड जरूरी अछि। अर्थात परमेश्वरक महिमाक स्पर्श अहाँके जिंदगीमे भेल अछि कि नहि, तकरा लेल एहि बातक सत्यापन भेनाइ सेहो बड जरूरी थिक कि परमेश्वर अहाँके संगे छथि। यूहन्ना 17 अध्याय तकर 18 पद में एहि बातक बड नीकसँ बताबैत छथि। ई बाजि कऽ ओ बता रहल छथि कि जे केओ आब प्रभु यीशु मसीह के संगे छथि हुनका महिमा हुनका संगे छनि, अर्थात प्रभु यीशु मसीह के प्रेम हुनका में आबि गेल छनि आ केओ अब हुनका परमेश्वर सँ अलग नहि कऽ सकैत छथि। तहन हम 22 पद के देखब। ई बाजि कऽ प्रभु हुनका ऊपर फुकलनि आ हुनका सँ बाजलनि, पवित्र आत्मा के लिअ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी 22 पद में कि प्रभु यीशु मसीह अपन लोकक लेल पवित्र आत्मा के संसार में पठाबैत छथि, जे सदिखिन एहिठाम हमरा संग में रहि कऽ विचरण कऽ कऽ हमरा सभक स्थापित करबाक लेल काज कऽ रहल छथि। जँ ऐतिहासिक संदर्भ के देखबैक आ जँ तकर पृष्ठभूमि के अहाँ देखबैक तऽ एहिठाम पायब जे परमेश्वरक महिमा हुनको लेल छनि जे केओ हुनकासँ ओतेक अथाह प्रेम नहि राखैत छथि। मुदा जँ हुनका हृदय में परमेश्वरक प्रति प्रेम छनि तहन प्रभु यीशु मसीह ओहि प्रेमक जगाबैके कोशिश करैत छथि। अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे केओ प्रभु यीशु मसीह सँ प्रेम राखैत छथि हुनका लेल हुनक प्रेम हुनका संग में सर्वदा कालक लेल विद्यमान छनि। एहिठाम जँ अहाँ संघर्षक काल में छी तऽ भऽ सकैछ कि परमेश्वरक प्रेमक अहाँक लग जरूरत होइत आ तकर व्यवस्था के अहाँ देख सकैत छी। अनुग्रह के बीच आ तकर काल में परमेश्वरक परिवर्तन के एहिठाम अहाँ पाबि सकलहुँ हेँ, वएह अहाँके जिंदगीके लेल ऐतिहासिक परिवर्तन भऽ जायत। बहुत केओ अहीं माँ से हमरा एहिठाम पाती लिख के एहि बातक अभिव्यक्ति कयने छथि कि सम्पूर्ण जिंदगीके कालमे जे परिवर्तन हम अपन जिंदगीमे नहि देखलहुँ हेँ ओहि परिवर्तनक हम परमेश्वरके अपन जिंदगीमे अनलाके बाद देख रहल छी। हमर भाई बहिन, यह बात बड सत्यक थिक। यह बात एहि बातक प्रमाणित करैत अछि कि निश्चित रूपेण परमेश्वरक प्रेम अब अहाँक जिंदगीमे आबि गेल अछि। कथामृत यह अछि कि परमेश्वर अहाँ से प्रेम राखैत छथि तहन अहूँ हुनका से प्रेम राखू। लूका अपन 11 अध्याय में प्रभु यीशु मसीह के प्रार्थना के विषय में एहिठाम बता रहल छथि कि जे केओ हुनका से प्रेम राखैत छथि हुनका लेल परमेश्वरक प्रेम सर्वदा कालक लेल विद्यमान छनि। पेंतिकोस्तक दिन पवित्र आत्मा उतरैत आओर महिमा तकर ओ करताह। हमरा सब केओ पवित्र आत्माक बपतिस्माक आवश्यकता अछि। तहन एहि अध्यायक 23 पदक दिस कनिक ध्यान करब। परमेश्वरक पोथीके एकटा पैघ विद्वान डॉक्टर मैगी एहिठाम कहैत छथिन कि जे केओ पवित्र आत्माक विद्यमानताक लेल प्रार्थना कऽ रहल छथि हुनका हृदयमे परमेश्वरक आत्मा छनि। अर्थात जरूरत अछि ओहि आत्माके मजबूत करबाके, जाहिसँ परमेश्वरक प्रेम आओर बढ़ि कऽ लोक सबके हम बता सकी कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। जिनक पाप अहाँ क्षमा करब ओ हुनका लेल क्षमा कयल गेल अछि। ओहि जिनगीके पाप जँ अहाँ क्षमा नहि कऽ सकलहुँ हेँ तऽ अहूँके पाप क्षमा नहि कयल जायत। एहि बातक अहाँ संदर्भित रूपमे 23 पदमे देख सकैत छी। यैह बात आजुक दिन हमरा लोकनि एहिठाम सेहो देखैत छी। ई एकटा महान आ बड्ड महत्वपूर्ण वचन अछि। एहिठाम जँ अहाँ देखबै तऽ एकटा विद्वान जे पवित्र पोथीके छथि जॉन, ओ एहिठाम कहैत छथिन कि जे केओ परमेश्वरक महिमाके खूब नीकसँ नहि बुझैत छथि तहन ओ प्रेरित नहि बनि सकलाह। अर्थात ओ परमेश्वरक शिष्य, हुनक चेला, हुनक चटिया नहि बनि सकैत छथि। संदेश देलासँ किछु नहि भऽ जायत, मुदा जहन अहाँ परमेश्वरसँ प्रेम राखैत छी तऽ सत्य रूपे अपन हृदयमे हुनक अंगीकार करबाक जरूरत अछि। हमर भाई बहिन, जँ अहूँ प्रभुक संगतिसँ बनल रहबाक इच्छा राखि रहलहुँ हेँ तहन अहाँक पाप क्षमा कयल जायत, एहिमे संदेह नहि थिक। तहन आजुक संदर्भमे ई बात महान आ बड्ड चिंताक बात सेहो भऽ जायत जँ अहाँ जानलाक बादो परमेश्वरके मानैके इच्छा नहि राखैत छी। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ प्रभु एहि बातक आज्ञा दऽ रहल छथि, तेँ हम अहाँके बता रहल छी। हमर भाय बहिन, सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि। एक बेर हम ओहि बातक आओर दोहरिया रहल छी कि हुनकासँ बढ़ि कऽ आर दोसर केओ गोटे संसारमे एहन नहि छथि जे अहाँसँ ओतेक प्रेम कऽ सकैत छथि। एहि बातक सत्यापन पवित्र पोथीमे भऽ रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि आर एकटा बातक देखैत छी जे ओ हुनक एकटा आर शिष्यके प्रभु यीशु मसीह देखाइ पड़ैत छथि। मुदा 12 शिष्यमे सँ एक शिष्य थोमा रहथि जे सिद्धिमुस कहाबैत छथि, हुनका संगे नहि छलाह। जहन यीशु आयल छलाह तहन प्रभुक महिमामे अहाँ एहि बातक बाजि सकलहुँ हेँ जे थोमा ओहिठाम नहि रहथि। एहि बातक खूब खोलि कऽ एकटा विद्वान एहिठाम बता रहल छथि कि ओहिठाम थोमा नहि छलाह। जहन शिष्य हुनका बतौलनि जे ओ प्रभु यीशुके देखने छथि तहन ओ हुनकासँ कहलनि, जाबे धरि यीशुके हाथमे हम नहि छू कऽ देख लेब जतऽ हुनका कील धसावल गेल रहनि, ओ जाबे धरि हम छू कऽ नहि देखब हमरा विश्वास नहि होइत। यहू तरहक विश्वासीक कमी आजुओक संदर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे निषेध्यमे नहि थिक। हमर भाई बहिन, मनुख जातिके एहि तरहक विश्वास भऽ जाइत छनि कि जाबे धरि ओ अपन आँखिसँ नहि देखताह, अपन जिनगीसँ अनुभव नहि करताह, ताबे धरि ओ परमेश्वरक ऊपर विश्वास नहि करता। जाबे धरि विश्वासी लोक एहि बातक नीकसँ नहि बुझैत छथि, ओ एहि बातक नहि बुझि सकलाह। 25 पदमे अहाँ एहि बातक खूब नीकसँ देख सकैत छी। हमर भाई बहिन, एहि संदर्भमे आर हमरा लोकनि एक दूटा घटनाके देख सकलहुँ हँ। ई लड़काके मोनमे अहाँ सब जँ एहि बातक बैसा देने छियनि तऽ अहाँ कोना कऽ बुझि जायब कि प्रभु अहाँके जिनगीमे छथि। हमरा सब जँ अहाँके संगे छी तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वरक महिमाक कारणे हमरा सब संगे छी। एकटा विद्वान एहि तरह एहि बातक एहिठाम बता रहल छथि कि जँ पवित्र लोकक संगति अहाँके भेटैत अछि तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वरक विशेष कृपा अहाँके लेल अछि। अर्थात हुनक कोनो ने कोनो योजनाक कारणे अहाँ परमेश्वरक लोकक संगतिमे आबि गेलहुँ हेँ। श्रीमान यहुन्ना एहिठाम एहि बातक बड स्पष्ट जकाँ बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि हुनका मनमे कोनो तरहक संदर्भित भावनाके अवकरण नहि भऽ जेतनि। 8 दिनक बाद पुनः यीशुक शिष्य पुनः घरक अन्हारमे छलाह आ ओ थोमा हुनका संगे रहथि आ ओ सब भीतरमे बन्दी रहथि। यीशु कहलनि, अहाँके शान्ति भेटिक। हमर भाई बहिन, एहिठाम एसायाक ओहि बातक हमरा लोकनि एक बेर आर देखैत छी जहन ओ कहलनि कि हुनक नाम अहाँ राखब आ हुनक नाम शान्तिक राजकुमार सेहो हेतैक। एहि बातक संदर्भ एहिठाम सेहो पूर्ण होइत अछि। तहन यीशु थोमासँ कहलनि, अपन अंगुरी एहिठाम आ हमर हाथके देखू, अहाँ अपन हाथक बढ़ा कऽ हमर पंजरामे डालू, थोमा, अहाँके विश्वास कतऽ चलि गेल अछि? हमर भाय बहिन, ई बात आजुक दिन प्रभु यीशु मसीह अहाँके पूछि सकैत छथि कि अहाँके विश्वास कतऽ अछि। हमरा सब विशेष रूपे एहि बातक कलिसियाक लोकक लेल बाजि रहल छी कि कलिसियाक लोक एहि बातक बुझैक कि प्रभु यीशु मसीहक विश्वास जे अहाँके लेल विद्यमान थिक, ओहि विश्वासक ऊपर अहाँ संदर्भित भऽ कऽ किएक शंका कऽ रहल छी। हमर भाय बहिन, शंकाक आवश्यकता नहि थिक, मुदा परमेश्वरक जिंदगीमे आनैके जरूरत थिक। मुदा एहि रिकॉर्डक जँ अहाँ पवित्र पोथीमे देखबै तऽ बड नीकसँ लिखल गेल छैक। मुदा श्रीमान यहुन्ना एहिठाम एक बातक ऊपर विशेष रूपे जोर दऽ रहल छथि कि किस्सा कहानी नहि, मुदा परमेश्वरक ऊपर विश्वास ई बड संदर्भित कथा भेल। एहिठाम प्रभु यीशु मसीह के पंजरा में हाथ देनाइ आ हुनका ई छू कऽ देखनाइ थोमा के अविश्वासक दिस लऽ जाइत अछि से नहि, मुदा ई बात जरूर अछि कि थोमा के विश्वास एहिठाम कमजोर होइत छनि। मुदा एकटा विद्वान कहैत छथि कि थोमा एहि तरह बताबै के इच्छा राखैत छथि कि ओ जी उठलाह, मुदा एहि दुआरे ओ हुनका स्पर्श केलखिन। हमर भाय बहिन, विशेष विद्वानक मत यह थिक कि हुनक विश्वास बड कमजोर भऽ गेल रहनि। तहन एहिके ऊपर हम विशेष बहस नहि करब, किएक तऽ बहस करलासँ कोनो फायदा नहि, मुदा ई बात जरूर संदर्भित अछि कि हुनक विश्वास बड कम भऽ गेल रहनि। एहि तरहक बड गंभीर तथ्य हमरो सभक जिंदगीमे आबैत अछि, जहन हमरा सब परमेश्वरक ऊपर विश्वास करैमे बड कमजोरी कऽ दैत छी। एहिठाम जे गवाही हमरा लोकनि देखै छी यूहन्ना के, ओ गवाही थिक कि प्रभु यीशु मसीह को परम शिष्य में से एक शिष्य रहत। मुदा बहुत विद्वान सब कहैत छथि कि यूहन्ना से बढ़ि कऽ आ दोसर कोनो शिष्य यीशु मसीह के नहि रहनि, जे हुनक अतेक नजदीकी बनि गेल छलाह। हमर भाय बहिन, ई बात सुनि कऽ अहाँ तमसायब नहि बा दुखित सेहो नहि होयब। अहूँ प्रभु यीशु मसीहके शिष्य बनि सकलहुँ हेँ जेना यहुन्ना रहथि, अर्थात जेना यहुन्ना प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास करैत छलाह, ओहि तरह अहूँ विश्वास कऽ कऽ अपन जिंदगीके उद्धारक दिस लऽ जा सकलहुँ हेँ। एहि द्वारा हमरा सब अपन भाषामे एहि बातक सीख रहल छी। एहिठाम पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि जे केओ अपन विश्वासमे पूर्ण रूपेण कमजोर छथि तऽ हुनका लेल बड जरूरी छनि कि प्रार्थनाक साथ अपन अगुआक संगे ओ रहैक। अगुआक काज भऽ जेतनि हुनका सम्हारि कऽ आगाँ लऽ गेनाइ। एहिठाम भक्तिके पराकाष्ठाके प्रकट कयने छथि श्रीमान यहुन्ना। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। प्रभु यीशु मसीह हुनकासँ कहलनि, अहाँ तऽ हमरा देख कऽ विश्वास केलहुँ हेँ, मुदा धन्य ओ छथि जे बिनु देखनहिए हमरा पर विश्वास राखैत छथि। एहि बातक अहाँ एहि पोथीके 29 पदमे देख सकैत छी, अर्थात 20 अध्यायके 29 पदमे देख सकलहुँ हेँ। हमरा सभक ऊपर आजुक दिन बड विशेष आशीष देबाक दिन अछि, कारण प्रभु हमरा सबसँ प्रेम राखैत छथि। अब तऽ अहाँसँ विदा होयके बेरा भऽ रहल अछि। हँ, हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब, जेना लिखैत छी एहि तरह लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।